हे भगवान, हम कौन सा जन्म के हम पाप केने रही जे भरल जवानी में हमर पति यहाँ छीन लेलो। आहाहाहा, बेचारी के भर जवानी में पति छीन ले रे भागन। तोरा के कहने छला हमर दुआर के बाहर ए। बैठेला? तो चुप कर। हम किया चुपवार? गे ई बाजी। देख अपने तू उठौना कर ले छै साँझ भिनसर काने के हैं कनाल से कोन है घर के मिला देना गे देख के मारा है तेरा जगह नहीं भगवान। बियाह के तो 2 महीना बाद सही के खा गेले। जगह नहीं किया ना माय दिन रात बैठ कर सुनती ना कथी कहै छी? एना में काम नहीं चले वाला, गोइठा वाला घर नहीं से एकरा वहां में बंद कऽ दियौ। हम नहीं राखब। एकर मुंह देखै छी तऽ हमर बच्चा पर बुरा असर पड़ै छै का। जंगना घर मासी के नहीं ना बाहर उठौना करे छै कान रान माँ। लिया, अंगना के बाहर, एकर बाप के नौकरी छी, हम काम करब, समझलियै ना? कल मुँह ही नेता। टोलबैया के कया जुड़बै छै कान के उधर खाना दऽ दै छौ भर पेट सेमान सुकुर से नहि तऽ ओहो नहि देतियौ। हाय सामान माय। तऽ नहि धैले छै सुनती ना घरमे। कथी कहै छी? आइ के बाद एकरा हम खाना पीना नहीं बना, ठीक ना? कथी मानतै बसिया खोसिया खाइ। कथी ला दिए? गाय के जे रोटी देल रहत ओकरा हम देबै जाके खाय ला। एहन एहन कल मुही के खाय ला दू हम। बच्चा नहीं खसा देबै। आगे केहन पुण्य रही कैले जब जवानिया में राड़ हो गेलै। हमरा देख न देख न बुढ़ा बूढ़ तक सिंदूर लगबै हैं कुलक्षणी कहाँ के। अब हमर बेटा के खेला अब हमरा खैबे, हमर सै के खैबे, हमर छोटका बेटा के खैबे तऽ कनै छै की जा? एहिमे हमर कोन कसूर छै? हमर कोन कसूर है? कोई भी औरत चाहे छै जे हमर पति दुनिया से चलि जाए। हिनकर बेटा गेलै ने दुनिया से, हमर तऽ पूरा संसार लुटि गेलै माँ। बाप रे बाप, संसार लुटि गेलै, संसार लुटि गेलै। की भेलै? की होतै ओहे रामा खटोला दे सब देल के इंसान महाभारत छै बाबूजी नहीं समझ छथिन। आरो कथी होतै? तऽ सबके चिबा लेतै पेट भर देतै। जखन घरवला छल तऽ कहै छलियै कि दिन राति अच्छा बजर नहि कर घरमे, बेटा जइया हमर खटैला बाहर, हैं तोहर टेंशन दिमागमे रहतै, ट्रक के नीचामे चलि जेतै मरि जेतै। आ भेलै ने? हैं भेलै कि नहि भेलै? 3 गो बेटा छल, एकटा राम छल, एकटा लक्ष्मण छल आ एकटा शत्रुघ्न। ताहिमे से तऽ एकटा खा गेलै, एकटा के खा गेलै, एकटा के खा गेलै। ए my सुनथिन ना, ई मगर लक्ष्मी मस्त एकरा कहू ना निकालेला। हां अरे ये कहू घर अंगना घर मारतै कहू तऽ। कन्नाइ बंद कर, कन्नाइ बंद कर। दे रे छुआ दे। कन्नाइ छ। ए, एकटा धियो पुता भेल रहितै ने तऽ बुझतियै कि चल भाइ पोता के देखो। अरे बाबूजी सुनथिन ना, धिया पुता कतऽ से हेतै? साँझ के तऽ 2 महीना में खा गेलै। बाप रे। ए, मरि जेबऽ से नहि नहि होइ छै मरल। से किया मरतै? एकरा छिथर कहीं मरलै तऽ जिंदा रह। जेना हमर बेटा ट्रक के नीचा में तहिना तूहू जे छै से चलि ना जा। तू चल नहि जा, ट्रक हमर के बेटा नीचा में जिंदा रह। तऽ बोलेरो हेतै जीप हेतै तकरे नीचा में चलि जइहा। आँय? मौत से ही मौत कोनो कम छै। भगवान काश हमरा पतिये के जेना हमरो लऽ जेथिन रह। भगवान यदि नहीं लऽ जेथुन के मारे के हम न तऽ जोइन जा पोखरी में हाँ। कूद जो हम भिरका भगवान नहीं लऽ जेथुन तऽ हम सब तऽ लइए टा ए my सुनती ना कथी कहै छी हमर बात? बाप रामा के खटोला तऽ बाज में होतै। एकरा कह दिअ हमर बाल बच्चा लग नहीं घुमे ले, एकरा कारा से पड़ जेतै तऽ हमर बच्चा के मन खराब भऽ जेतै, कह दै छी का। कहला से तऽ पढ़बे करतै। जाइ छै घर में के सुनते रामा खटोला? एकरा कोनो एहन व्यवस्था लगा दऽ ना एकरा जल्दी ठेकाना लगा, एकरा रास्ता के कांटा में न है रखे के बीच में, एकरा साफ कर जल्दी। जखन अंगना में आउ, जखन अंगना में अबै छी बस एतबे रामा खटोला। आब तऽ अंगना में न आयत, अंगना में छुछुआरू लगलै या सब हियाँ सब हियाँ जाइ है। कतौ निकलै छी अगर एकर मुँह देख लै छी ओहि दिनका जतरा खराब भऽ भोरे भोरे मुँह जाइए, देखा जतरा खराब भऽ जाइए। कने केना छै, कने केना छै, कने केना छै। उतार दियौ, उतार दियौ। चल। धन्य छै। हे भगवान, कौन सा जन्म के हम पाप करने चली, इतनी बड़का सजा दिली। हमरा घर बनल है, घर में जगह रहे हमरा ला नहीं है भगवान, उठा ले अपने, उठा लिया। चाहे कभी मर नहीं पावे जी, मैं बाप कलंकित हो जाए। कौन करब के रे जोर मार के और एक एक दिन घुट घुट के मरे छी। चुप चुप उठू त, सब दिन के अहाँ के घर में यह रामा कटोला रहैया। उठू बैठू बैठू, हम अबै छी मुखिया के बजेने, बुझलियै? नहीं बुआ, नहीं कहियो, ये हमरा किस्मत में जे लिखल छै ना वही हमरा मिल रहल छै। नहीं नहीं, एना करने से नहीं ना होय वाला है। नहीं बुआ, दुनिया के कह के की फायदा, कोई हमर दुख दर्द नहीं मेटलते। जखन भगवान हमर सुहाग छीन लेलके, हमरा पति के छीन लेलके, ओहि के अलावा अब हमरा दुनिया में बच की गेल। जब तक जिंदा रहे तब तक गंजने होते। नहीं कहियो बुआ केकरो, नहीं तो फिर हमरा घर में कोई सुनते तो मारते हमरा। गाँव में जे एना अन्याय होइत रहते तो लोग देखैत रहता है, सुनैत रहता है। रुकू, हम बजेने अबै छी। नहीं रुकू रुकू, छोड़ दियो बुआ। मुखिया जी, यो मुखिया जी, के छी? आ हम छी हमर गाँव में जे एना अन्याय होइ छै जे अहाँके वोट दऽ के इएह चीज लए जीतेलहुँ हन। गाँव में अन्याय होइ छै मतलब? घंटीलाल काका नहि छथिन? हाँ। हुनका जे विधवा पुतोहु छनि, हाँ। हुनका सब मिल के मारै छै। के? घंटीलाल सब। ओ हुनकर बड़का जेठका बेटा जे मरि गेलै, घरवाली सब, हाँ सब मारै छै ओकरा। अहाँ आँख से देखलियै? हाँ हाँ, तब हम अहाँ लग एलहुँ हन। ई तऽ गलत बात छै। हम तऽ मीटिंग में जाय ला तैयार भेल छी, लेकिन चलू कनी देर ला चलै छी। चलू चलू, जरूरी छै ने, गाँव में एहन नहीं हुआ के चाही। हाँ चल चलू, की जमाना चलि रहलै। चलू चलू, ई सब नहीं हुआ के चाही घंटी बाबू। किछु नहि भेलै, ओ सब कोनो ओहन बात नहि छै। अच्छा चलू, हम घरे बैस के हम गप करै छी, की केना छी बुझे पड़लै ना। हम तऽ अपने परेशान छी मुखिया जी। देखियौ, जँ अहाँके परेशानी रहे तऽ अहाँके हमर दरवाजा खटखटाबऽ के चाही ना। की अच्छा खटखटा इएह पुतोह छथि? हाँ, इएह छथिन। बैठियौ ने, बैठियौ ने। बेचारी अहिना छी एखन, धिया पुता नहि छी ने एको गो? नहि। आ अभागी के की धिया पुता हेतै? देखियौ, अहाँ अभागी किया कहै छियै? जवान बेटा भरि दिन भरि राति झगड़ा करै छलै हे कुलक्षणी। रे तऽ झगड़ा दुनू तरफ से होइत रहल होतै ना। कड़ाक में चाका पड़ि कऽ मरि गेलै हमर बेटा। ओ तऽ हमरा सबके बुझल यऽ। बैस जाउ बैस जाउ राजकुमार जी, बैस जाउ। अपने कारण मरल, बैठू अपने कारण। मुगिया कतऽ गेलै, कतऽ गेलै, कतऽ गेलै हे? ए कतऽ छी? ए महाराज ना, मुखिया जी एलखिन। आब हमरा समझ में आ रहल है राजकिशोर जी। गोर लागै छी मुखिया जी। बुझली? हाँ हाँ। ए, खुश रहो। ई कोन छथिन? गोर लगा छी मुखिया जी। आ मझली पुतोह भेलनि ई? हाँ, हाँ। ए, ठीके छै। मझली में एतेटा छोटका बौआ हमर बाँचल अछि बियाह ओ करै। हाँ, ओ तऽ हमरा मालूम है। लेकिन ई टेंशन के कारण की बियाह एगो बात कहू, हाँ। अहाँ जे बजली हम सुनली, भर रस्ते बजैत आ रहल छी हम सुनली। हमरा के मुखिया जी प्रणाम। मुखिया इएह इएह है हमर छोटका बेटा। की भेलै बाबू? खुश रहो खुश रहो। पता नहीं। अच्छा बैसे जाओ बैसे जाओ। रास्ता में मिललखिन तऽ कहलखिन अहीं ओहिठाम जाइ छी। कोनो बात मुखिया? हाँ कोनो बाते छी न तऽ हम कि अहाँ ओतऽ हम खुद के रोटी खाए तऽ नहीं एलियै। हमरा बहुते काज छै, मीटिंग में जाय के छै हमरा। कोन एहन बात? कहलियै कि बैसा जाओ घंटी जी, अहाँ से कि जरूरी बात करे के या, कियाकि गांव में ओहो कि हमरा पंचवर्षीय में नहीं हुआ के चाही। हाँ हम मतलब कि सोचने रही कि जब तक 5 साल हम रहबै मुखिया त तऽ गाँवमे छोट से छोट दिक्कत जे होतै ओहि पर हमरा नजर रखऽ पड़तै। जे चीज हमरा नजर मे कान तक नहि अबै छै, हमरा नजर तक नहि अबै छै, सएह चीज हम नहि कऽ सकै छी की? हँ हँ, जे सही चीज बात चलि अबै छै 2 बजे रातिमे हम जाइ छी सॉल्व हँ, करै हँ, लए। हँ। पुछियौ, कियाकि ई हमरा दूरा पर बैसै छथिन, उठै छथिन, चाय पानी होइ छै हिनकर, हिनका ज्यादा मालूम छै। ठीक छै, ई तऽ रास्तामे अबै छलखिन हँ तऽ हिनका हम साथे ले लेलियै। हमरा कतौ और से भनक लागल हँ कि अहाँ सब प्राणी मिलके, ई गरीब घर के बेटी छै, एकरा नसीब में घर वाला नहीं लिखल रहे, ब्याह भेलै 2 महीना बाद अहाँके बेटा डेथ कर गेल, एहिमे एकर कोन गलती छै जे अहाँ सब प्राणी मिलके मारै छी, से पहिने कहू। मारै छियै? हे, के कहलक बाप रे मुखिया जी? बाप। के कहलक? बाप रे बाप। झूठ नहीं बाजू, हमरा लग कहू तऽ हमरा लग घंटी बाबू देखी देखली लगे बुझिया रे देखली सब ना। काम ना आबो सब काम हाथ से छूबत। सुनू सुनू, देखियौ एना क्रिया नहीं खइयौ अहाँ दुनू के, मतलब कि अहाँ जे सब प्राणी ओकरा मिल के मारैत छियै से वीडियो हमरा पास आयल है। आब हे बताउ मुखिया। ओहो गलत होता है? ई बात अहाँ सही कहै छियै। हमरा हाँ? भौजाई के साथ में हमर माय बाबू और ई हाँ। मजरी भौजाई सेहो बड़ गंजन करै छै। सुनियौ चुप ना। एगो बात हे कहियौ बाबू, ठीक छै, हम तऽ नहि कहै छलियै मुखियान के जे हमर घरक इज्जत छै, हम झाँपत चाहलियै, लेकिन टोल समाज के आदमी देखै छला, आइ मुखियानो के पता चलि गेल। कोन जनमरबा डाहे सब बुझबो होतै झूठ ए, के बनल सेटा, सब बेटा। सेटा। अहाँ गाड़ी पढ़बै ककरो? हैं, गाँव में हम 75 गो से किया रखले छी? हैं, 75 आदमी हम पाल के रखने छी। हम अकेला घरे घरे घुस के देखबै कि आ, केकरा मुखिया जी। केकरा सब्जी, ए चुप, कि केकरा सब्जी में नीमक पड़ा कि नहीं पड़ा, कि हमर हमर जासूस से पता लगाएगा कि केकरा घर में केकरा पेट दर्द होता है, केकरा घेर दर्द होता है। हैं, जलमलवा काटनी अहाँ के कनिया के जीव लमरल है, ककरो समार के रहत। सही बात कहै छी हम। ए एम्हर आउ, एम्हर आउ। आँय। अहूँ एगो औरत छी, हाँ? अहाँके बेटी दाखिली औरत छी, अहाँके बेटी एहि जगह पर रहै, अहाँके दामाद मरि जाय तऽ अहाँ की करितियै? अहिना ओकर सास ससुर जे मारतियै। तऽ सब प्राणी मिल के एकरा मारै छथिन। आ मुखिया जी, अहाँके जे सजा देबाक दिया, लेकिन एगो किछो नहि, एकरा एगो से बात हम सुनू केस ना। करवाएब अहाँके। सुनू ना। हम अपना घर में एकरा रखबै जे करब आ से हम करब। एकर केस लड़बै। कोन छिनगी भए कहलक अटक के नाम? फेर कहि रहल छी, जवान समार के बात करू। अहाँ बिसरि रहल छी कि एहि गाँव के मुखिया छी हम, बुझली? सठिया गेल छै बुढ़वा, सठिया गेल। लगल हौ दुनू जवानी में, तऽ बुढ़ारी में आब जेल कटही पड़तौ। जेल मुखिया भऽ जेतै? ओ तऽ मारबही तऽ जेल नहि होतौ, किन्तु गोर मोर धऽ कऽ मामला समेट। देखियौ। हेलो, हाँ बीडीओ साहेब, रे रे एक एक घंटा लेट होत हमरा, हम आबि रहल छी। देखियौ कनि देर के हमरा टाइम दिअ ना। हाँ, इहो जरूरी छै, हमरा गाँव के काज छी, एकटा मैटर फंसल नहीं छै, ई बहुत दिन से फंसल छी। एहि केस के शॉर्ट आउट समझियौ तऽ हम घरे में कऽ रहल छी। आबि रहल छी, कनि देर लेट हम पहुँचब, लेकिन मीटिंग में रहब हम। ठीक छै, राखू। बाप रे, अपन काज हम छोड़ के। हमरा से गलती भऽ गेलै, गलती के माफ करू, बुझलियै? एकर गलती कोइ मानै छियै? हम गलती मानी। आइ सोचियौ, बुढ़वा मरि गेल रहितै आ ऊ रहितै एकरा जगह पर तब की होइत? की होइतियै? बात सही। आँय, की होइतियै? केकरो रे एगो बात बताउ घंटी बाबू, घंटी बाबू, एगो बात एना नहि बताउ, करे के चाही ना। यदि हिनकर बेटी के साथ एहन भेल रहिती, एगो उदाहरण दै छी, तऽ अहाँ जे ओतऽ जैतियै, ई अहाँके छोटका बेटा ये, हाँ? हाँ। जहाँ तक हमरा मालूम ये कि हिनकर शादी नहि भेल छी। नहि। नहि भेल छी, तऽ अहाँ जे ओतऽ जैतियै तऽ की कहितियै? कि हमरा बेटी के जिए के सहारा चाही, अहाँ सब मारब पीटब नहि, कोनो रंग के तिरस्कार नहि करबै, अहाँके बेटा जे छोटका यऽ हुनका साथे हिनकर शादी बियाह करा दियौ, कहितियै ने? ओहिना ही ककरो बेटी छी, ओहिना ही ककरो बेटी छी। रे अहाँके घर के इज्जत यऽ, अहाँ तऽ चाहब तऽ ई घर के इज्जत घरे में रहि सकैया। पुछियौ केना? केना? 3 गो बेटा छल ने अहाँके? हाँ। एकटा मरि गेल। हाँ। बेटा मरि गेल, अखन जे संपत्ति है ओ 3 जगह लागत कि 2 जगह? दुइये जगह ने। केना 2 जगह? ओकर कनिया नहीं छी, ओकरा धिया पुता नहीं छै, ओकर घर वाला मर गेल तऽ ओकर हक लऽ लेबै अहाँ? ओकरो हेतै। कानूनी तौर पे ओकर हक बनै छै, जतबा ओकर हिस्सा होतै, 3 जगह लागत। अरे अहाँ तऽ पागल छी, छोटका बेटा संगे बियाह करा दियौ, घर के इज्जत घर में रहि जाए आ 2 जगह हिस्सा लगाबऽ पड़त। आँय, बूढ़ भऽ गेलियै, नाक लागले ये। बाप रे, एते दिन से जीवो मुखिया के साई बेटा, एते दिन से हमरा ई बात पते नहीं रहे। ठीके कहै हथिन, छोटका जोड़ा जोड़े बियाह करा दे। माय, पगला गेली हन? केहन बात करै छथिन है? चुप। छोटका देवर जोड़े के किया बियाह करा दिया? बना बना बाबूजी, हिनकर पास कनको दिमाग नहीं या? आय, घर बड़का के के तऽ इज्जत खाइए घरे गेलै। में रह छोटका जतै। आँय? कनिया कहथिन ने बाबूजी। देख नहि करबै तऽ केस भऽ जेतऽ, बुझलहक ना? से मम्मी चाहे छै बुढ़ारी में बुढ़वा बुढ़िया जेल काटे, सब आदमी जेल चलि जेबै। हमरा नहीं चक्की पीसे के ना 3 जगह हिस्सा अहाँ के लगाबे के या तऽ हिस्सा लगा के दऽ दियौ, ई अपना हिस्सा से केस फौजदारी लड़तै, ई अपना हाथ के लेल। अगर हमर कहना मानब तऽ हिनका से शादी कऽ के घर में रख लियौ। बुझब कि अहाँके भगवान 2 गो बेटा देने छथि, तेसर देने छलनि से लऽ लेलखिन। 2 जगह अहाँके हक हिस्सा लगतै, आधा आधा दुनू के कऽ देबै। मुखिया जीवो अहाँके 100 बेटा, इहे बात करू, इहे बात करू, अहाँ तऽ हमरा मोन के बात छी। झूठे के जीव अहाँ से बेटा, बेटो तऽ पुछबै ने कहियो। ना सही बात है, बेटा से पूछल जाए। अच्छा ठीक छै, ठीक छै बौआ नवीन, सही बात कहलिए, पूछल जाए। की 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 जे फैसला हम कर रहल छी अहाँके मंजूर ये ना? मुखियाइन कोनो गलत फैसला ये मुखियाइन एते लोग छी अहाँ, सब सब कोई के देखा दियौ कि सब कोई एतऽ गवाही छी, जे बात भऽ रहल छी मुखियाइन जे फैसला कऽ रहल छी ओ सबके सहमति से कर रहल छी, सामने में कऽ रहल छी। मुखिया जी जते कहलखिन से सुनलही ना? सुनलियै, सुनलियै। घर के इज्जत घरे हम तऽ गलती कऽ लेलियो, चाहलियै कहुना कऽ कऽ हमर बेटा चलि गेलै तऽ घर में की करै छै, चलि जाइ। भौजी के तऽ ई गंजन हमरा बुते कहिया से नहि सहल जाइ छै। हमहूँ इएह सोचै छलियै जे भौजी के कोई जीवे के सहारा बनि जाए, आ हमरो इच्छा इएह है। जाय दे, एगो बालो बच्चा नहीं हो जेतै, घरो बस बियाह कर राजी भऽ गेलै, हम राजी राजी कर दियौ। चुप रह, रे उना भऽ गेलै, 3 भाई छलियै तो 3 जगह बंटवा लेतौ, तू सब एखन हिस्सा लऽ के रहबे आ उ एक हिस्सा लऽ के दोसर बियाहे कऽ लेतौ तऽ तू की करबही? सही बात सही बात कहलियै। एना धन सम्पत्ति सब किछु रहतौ आ कहै छी जे भौजाई घर के इज्जत तोरा घरे में रहि जेतौ। ठीक है, हम तऽ ई बात पहले से सोचै छलियै मुखिया, लेकिन कहि नहि पबै छलियै। नीक गप अपना माय बाप से सलाह लिअ के चाही। मुखिया जी कहलियै के बेर ककरो से पूछ लेतियै। हाँ सही बात छै, कहलियै कि हमरा फैसला पे अटल छी ने, कोनो रंग के दिक्कत कोनो मन में अगर अहाँके खटास यऽ तऽ हमरा कहू कि ई फैसला अहाँ गलत कऽ रहल छी, चाहे ई चीज अहाँ गलत कहलियै, कहू। नहीं ना? खुश छी ना? जे फैसला लगे से सही लगे। ई तो ओहन घर के बेटी बुझाइ छै, भले गरीब घर के है लेकिन संस्कार तऽ एकरा एक से लेके मूल तक। हमर सोना छी, आइ से हम एकरा किया झाड़ू से मारब, आइ से एकरा फूले से आइ मुखिया जी हां तो सब तऽ कहली कि हम करे वाला छी काम। अहाँ अपने जे छै हां पंडित के बजा कऽ डेट निकलवा कऽ आ अहाँ अपना संरक्षण में एकर दुनू के बियाह करबै। अहाँ पागल छी? देखियौ दिन तारीख अहाँ हमरा देख के बता दियौ, पंडित जी के कहियौ दिन तारीख की केना उछलै छै तऽ हमरा बता देब। आ हम तऽ कहै छी कि चट मंगनी पट बियाह अखन भऽ जेतै। हाँ बियाह शादी वाला अखने टेंशन खत्म कऽ दियौ। आ हमरा तरफ से 5 लाख रुपया अहाँके भेटल बहु भोज के लेल, बुझली? 5 लाख रुपया? हाँ। आ ओतऽ जे है से मतलब कि अहाँके जकरा जकरा मन होत बजाबऽ के, जिला जवार के लोग के बजायब खुआयब, बहु भोज होतै बढ़िया से। लोग के मालूम पड़े के चाही ना की नाम भेलै बौआ के? नवीन। नवीन, कि नवीन कुमार अपना घर के इज्जत घरे में रखलखिन, कम बड़ी बात नहीं छी। ठीक है तऽ करवा दियौ। हाँ मुखिया सिंदूर तऽ घर में हेबे करै। हाँ अहाँ हमरा परिवार के आँखि खोलि देलियै। देखियौ केना नहीं खोलबै, 5 साल में जे होतै जकरा घर में जेतै नून पड़तै या तेल पड़तै से सब हम पता कऽ के रहबै। हाँ आउ लाबू लाबू। कतऽ छै? जल्दी करू, हमरा फोन आबि रहल छी। बाप रे देखियौ ने एकरा तऽ चैन नहि भेटै छै एस डी ओ के, एहि मीटिंग में नहि पहुँचबै तऽ ओ की करतै। एहिठाम बैस। आउ एतऽ बैठू। हाँ बौआ एहि भाग एहि भाग मुखिया कनि और। हाँ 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 शुभ काम में देर नहीं। हाँ हाँ लियो। बौआ अब ए ओकरे दऽ दहो तो बड़का भाई वाला मंगलसूत्र। हाँ कैला रखले रहबै की? पहिना दियौ, पहिना दियौ। घंटी बाबू ई चीज अहाँके बहुत पहिले कऽ लिअ के चाही। मती मारल गेल छल मुखिया। हमरो खुश रहो, हमरो हमरा कनियो के की हम करै छी बहिन लगते। आब नहीं हो घंटी काका, आब नहीं लड़ाई झगड़ा करिह। आब कतऽ से, आब कतऽ से झगड़ा करबै हम? जे गलती भऽ गेल से भऽ गेल। हां बैठू ने, लाल चाय बना दै छी। मुखिया जी बैठू ने, चाय नाश्ता बना दै छी का? ना ना हमरा मीटिंग में जाय के छै, देखै छी फोन आबि रहल छै। बुझियौ। जाना बहुत जरूरी छै। अहाँ के सामने में फोन अबै छलियै ना? मुखिया जी, हाँ? आइ हमरा पर अहाँ ई उपकार कऽ कऽ टेंशन नहीं ली, जब तक हम रहब तब तक टेंशन नहीं ले। हमर दरवाजा अहाँ 24 सनके घंटा सोच खुलल छै। अगर हर जगह हर इंसान के भऽ जेतै ना, तऽ हमरा सनक बेबस बे लाचार औरत के ना कहीं न कहीं जगह मिलबे टा करतै। एकदम मिलतै, किया नहीं मिलतै? कोई औरत चाहे छै जे हमरा आर मसोमात भऽ जाइ। अरे पति अरे जीवन मरण तऽ ऊपर वाला के हाथ के चीज छै। लेकिन फिर भी इंसान औरते के किया कोशिश रहै छै? जा दियौ, अहाँ टेंशन नहीं लियौ, आब हंसा के दिन छै, बुझली? ठीक छै तऽ हम चलै छी। हाँ? ठीक छै मुखिया। ए ठीक है ठीक है, चलू चलू चलू। मुखिया जी, हाँ ओ भोज के जे छै ना, अरे तऽ अहाँ दिन तारीख देख लेब तऽ ना। अहीं देख आँय, लियौ, आ अहीं मंगल के देख एतवार के तऽ अहाँ नहीं कऽ आब देबै। हम किछु नहि करब। मंगल एतवार के तऽ नहीं कऽ देबै भोज अहाँ। ना, ना। लोग आयत चाहे नहीं आयत। हाँ। तऽ उ दिन देखिए अहाँ हमरा बताउ। हम कहली ना 5 लाख रुपया देली अहाँके बहु ठीक छै, भोज खातिर। ठीक छै ठीक छै। लिअ, चलू राजकुमार जी। हाँ चलू चलू चलू। चलू, ठीक छै तऽ। हाँ। ठीक छै मुखिया। रहू नीक जगह, कोनो दिक्कत हुए बगले में हमर घर छै, 3 घर बाद। हाँ। नहीं मालूम हुए तऽ ककरो संग करब चलि आयब। हाँ, ठीक छै ठीक। ठीक। की करबै जा? जे पहिने बुझल रहितै, आइ एते गंजन कऽ कऽ जे कथी लए पाप चढ़ैतहुँ। कनिया, से किछु अहाँके गंजन केलहुँ, हमरा दुनू आदमी के माफ कऽ दिअ। नहीं बाबू, माय दीदी, बाप के हाथ हमरो से मे गलती भेलै, हमरो माफ कऽ दियौ। बाल बच्चा के आशीर्वाद देले होइ छै। हमरो कोई माफी कोई मांगे कान लए भरि दै छल। कोई बात नहीं। कथी लए रखने छ? अहाँ सबके कोई कम ई मने गलती नहीं छै। अरे हर माय बाप अपना बच्चा के लेल न अहिना करै छै। अगर कोई माय बाप सब ओकर बच्चा जब खो जाइ छै, दूर चलि जाइ छै, तऽ ओकरा दोसर आदमी नहीं सोहाइ छै। हम कभी अहाँ सबके बुरा नहीं मानलहुँ, और अहाँके तऽ हम छोटकी बहिन समझ के हमेशा माफ करी। दूर जाओ दीदी, हम तो एते बड़का पाप कर हम कि हमरा नरको में जगह नहीं मिलत। नहीं नहीं। नहीं नहीं, कोई बात नहीं। देर से सही मुदा सबके अकल खुलि गेलै। चल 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 चल, ए बाप तोरा 2 किलो माछ आ भात के भोज कऽ दे। चलू ना, भऽ गेल।